छै कनिया चल गेलै नहिरा आ तो कखन के औतै आ से नहि कहि आ घर के से खुलले छोड़ि देलकै हर आ चोर बनोर आबि जेतै आ तब अथी हेतै दिन राति से हमरा ओगरऽ पड़त 24 घंटा ड्यूटी हमरा दिअ पड़त। अपने चल गेल नहिरा, एको बेर हमरा कहि के गेल हो। डार्लिंग। हाँ। चौकी पे तो आपका पापा सोए हुए हैं, कैसे जाएंगे अंदर? अरे, उसके लिए तुम टेंशन मत लो, टेंशन मत लो। इसको और लो, ठीक है? तुम यहीं पे लुका के रहो। अरे, कैसे कर रहे हैं? यहीं पे रहो। बाबू। के छै समाज, के छै रे रे? बाबू, हम छे तोर बेटा मंगला। कल एता जे सुतल छह, खेत में जाके धान झरा ली त ने। घर सब फूलल छै, अगना सब के रोकते तो से को। अरे, तो हम छिए ने घर में रहे के लेल। तू रहबी? हाँ। अच्छा, एगो बात कहै छु, कनिया किया गेलो नहीं रा? अरे, ओकर माय के मोन खराब भ गेलै, अचानक फोन एलै तऽ कहल के जाइ छी हम नैहरा। तऽ तू जा, खेत में धान झरा लिहा, हम घर पर रहै छी। हम छुट्टी लऽ के एलियै हन एता पर। कतौ जइहे ने, अगने में रहिहे। कतौ नहि जेबै, हम अगने में रहबै, तू जा। हाँ, इने से कमरो चल जेबे, घर द्वार खुलले छै। अरे, तू जा ना। ठीक छै, हम घरे में जाइ रहबै। छियौ। डार्लिंग, चले गए आपके पापा। सुनिए ना, अगर आ जाएगा तो फिर क्या कीजिएगा? अरे, अब नहीं आएगा बूढ़ा। अब जाएगा खेत में, धान समटेगा, झाड़ेगा और धान उठाएगा उसके बाद ना। चलो, अंदर चलते हैं। बोले, चलिए अब अंदर। ले ले गई बाबू, जो छोली छाते घर में घुस गेलो। घुस गेला? हाँ। कनिया, ई सब की भऽ रहल छै? अखनो हिनका कहानी समझ में नहीं एलन आय। कहानी तो हमरो समझ में नहीं आयल। हम समझाबै छै सबके की केना भेलै। मैं जे नैहर जाय के बहाना केलकै जे मैं बाबू के स्पॉट पर पकड़ै दुआरे बहाना केलकै जे हम नैहर जा रहल छी, तब ने बाबू अपन कलनामा देखेतै। आ जखनते ई अपन कलनामा देखेतै, तखनते मैं स्पॉट पर पकड़ लेतै बाबू के, हाँ। ओ, से बात छै। आ तोलो सबके जेना जेना कहलका मैं, तेना तेना तू सब केलक ना? हाँ, हम तऽ करबे केलिए। आ स्पॉट पर बाबू धरा गेलै। आब आँय, आब देखक मैं की की कऽ लै छियै बाबू के साथे। की की करबै कि मर्दोबा, जे सपनो में कहियो नहीं सोचने होतै ऊ आइ घर में तांडव होतै, तांडव। अरे, हटो ना यहाँ सब, जाओ ना, हटो। गई दाई, कनी रोक ली हमरा पुतौ के, गई डांड फाड़ दे हमरा बेटा के। अहाँ जेहन तोरा बेटा के करनी है ना, कनी रोक ले, रोक ले, तेहन रोक है। ले, कनी। ठीक है, जाइ छी। गिदा गिदा। डार्लिंग। हाँ। आज कितना अच्छा लग रहा है। इतना दिन मिले लेकिन इतना सुकून नहीं मिला, आज कुछ ज़्यादा ही सुकून मिल रहा है। हम तो चाहते हैं कि जन्म जन्म तक हम दोनों ऐसे ही साथ रहें और कभी जुदा ना हो। डार्लिंग, हमेशा जन्म जन्म तक दोनों आदमी साथ रहेंगे। हम जन्म जन्म तक साथ रह देबो तब जाके साथ रहबे तू दोनों। हाय अरे, केहन भऽ गेलियै आगे धोची? हमरे घर में घुस के हमरे बिस्तर पर हमरे घर में के साथ की करै छी तू? की करै छी? बाहर निकल, बाहर निकल तू, पहले बाहर निकल। हमरे बुलावा, भाग हम घर से। हमरे घर में घुस के सौते हमरे घर में के साथ रास मिला होता बुझले, रास मिला। बाहर निकल, की बुझै छी तू? अरे, मार के बजे ना रे चल तू। डार्लिंग, डार्लिंग, पागल भऽ गेलियै, पागल भऽ गेली। आहा बनेली हमरा पागल। आहा के सोचली कुछ भी करबे हमरा। हमरा पर हाथ उठाबी? हमरा पर हाथ उठाबी? और मारो ना। अरे डार्लिंग, मुंह क्या ताक रहे हो? मुंह क्या ताक रहे हो? फरसा लेके काट दीजिए, काट दे। अगर हम जिंदा रहो ना तो तोरा सबके जिंदा नहीं छोड़बो। काट देबै एकरा, खत्म कऽ देबै हमेशा, खत्म कऽ देबै हमेशा हमेशा के लिए, खत्म कऽ देबै संग कहीं के। ए, तू पागल भऽ गेल छली? ई की करल जा छली? अब वो तो तू सब रोक देल होता दुआरे, नहीं तो ओकरा काट देती, खत्म कर देती हम, खत्म। डार्लिंग, तुमको चोट भी लगा? चोट, चोट तो मुझे दिल में लगा है, लेकिन ये कुत्ते कमीनों के मैं छोड़ूंगी नहीं। यहीं पर धरती में दफना दूंगी, दफना दूंगी और इससे मैं बदला लेकर रहूंगी। केकरा कहली कुत्ती कमीन? के है कुत्ती कमीन? कुत्ती कमीन त तू छही, एक नंबर के लोफर इंसान, जेकर घर ऐसे घोछी। केकरा कहै छी कुत्ती कमीनी? ओकरा घर में केकरा घर लाके अपनिया ले लिया आ उहे कुत्ती कमीनी है। कुत्ती कमीनी त तू छी। अरे, चल, तोरा क्या कल हमारे घर में आवे, निकल हमारे घर से। हो? ज्यादा अम्मा माई बोले के कोशिश नहीं कर। के के करो तोरा बजबे? तोरा त लात जुत्ता लागे के चाही, चप्पल जुत्ता लागे के। छे, एहने कहीं मर्द भेलै? एते सुंदर घर आली के छोड़ के आई मोटकी के पीछे तू दीवाना भेल छा। हम की करबै नहि करबै तू हमरा पर छोड़ि दे जादे बीच में तू दी हो रानी नहीं बन आ देखी आइ के आइ हम बियाह करबै एकरा से एकरा से बियाह करबै कर लिया यहाँ शादी कर लिया हाँ अब नहीं रोकब अहाँ के हम सरबा एते गो बेटा छौ त जे शादी करबी रे हाँ हम करबै एकरा से विवाह रे भाई पगला गेली तू रे हाँ हम पागल भऽ गेलियै रे भाई, करना। हमरा जे मन में एतै से हम करबै बाप रे बाबूजी कुछ नहीं कहथुन जब हिनकर बेटा के खुशी वएह में छै एकरा से शादी करे में त करा देथुन की होता हर बात रहले हमर हम त केकरो बर्तन उर्तन धो कऽ अपन जिंदगी गुजार ले कहुना अपन जिंदगी काट ले और बात रहले हमर बेटा के हमर बेटा अकेले कोना रहता कोई बात नहीं बाबूजी एकरो कोनो होटल में हम काज लगा देबे होते अपन काम धंधा करते हाँ होते रहते कहते की होते वह होते ना जे सपना देखने चलिए अपन बेटा का ना ऑफिसर बनाब कलेक्टर बनाब से सपना खाली पूरा नहीं होते की होते जेकरा ऊपर बाप के सही नहीं रहते तो कलेक्टर कहाँ से बनता शायद हम ही कुछ कमी के लिए हमरा प्यार में कोई कमी चले ताहि दुआरे त हिनकर बेटा हमरा छोड़ कऽ और दोसर लड़की से शादी करऽ जा रहल छै और कमी कोना नहीं रहते हम भेलिए गांव देहात के ये 12 हाथ के सारे पहन कर आए वाली और ये लड़की मॉडर्न जमाना के जींस टी शर्ट पहने वाली तो साड़ी वाली भला के ना पसंद है जींस वाली ना पसंद है अरे समय से घर पर खाना पीना बना कर घर बना के दे चल कि हमार घर वाला काज पर जाए कहीं भूखल नहीं रह और से घर वाला के अगर हम पसंद देने छी तो हमरा रख के की करते कोई बात नहीं जे भी बात कहली ओहिके खातिर हाथ जोड़ के माफी मांगि रहल छी माफ करब कि अहाँके जिंदगी में दखल अंदाजी केलहुँ हम बाबू मुँह की तकै छौ चलो बैग लो चलो यार डार्लिंग क्या सुन रहे हैं हाँ क्यों उसके बातों में आ रहे इधर आइए इधर आइए क्या हम हुआ? बोलते हैं कि आज के आज दोनों जनी शादी कर लेते हैं और दिल्ली में जाके अच्छा सा फ्लाइट ले लेंगे और वहीं दोनों मियाँ बीवी रहेंगे और ये कचरा में तो मैं एक मिनट भी नहीं रहूंगी यहाँ का गांव घर का औरत देखते हैं साड़ी पहनती है और मुझे साड़ी पसंद नहीं है वहीं दोनों आदमी रहेंगे और खुशी खुशी अपना जिंदगी बिताएंगे हाँ अरे कैसी बात करती हो तुम हम कैसे अपने बच्चा को छोड़ के जाएंगे कैसे अपने बीवी को छोड़ के जाएंगे तुम्हारे साथ अगर रहना है तो तुमको यहीं रहना पड़ेगा अच्छा तो अभी भी आपके दिल में वो अभी भी बस रही है ना और उसके लिए इतना प्यार मैं तो कहती हूँ यहाँ का जमीन जत्था बेचकर और चलिए दिल्ली में रहते हैं यहाँ रहने का अरे जरूरत यहाँ नहीं का है जमीन हम कैसे बेच देंगे मेरा बाप दादा का जमीन है हम कैसे बेच देंगे अच्छा तो बाप दादा का जमीन है और मैं आपके लिए कुछ भी नहीं है अपना जब कत्ता जबी बेटा ये दुनिया बहुत बड़ा छै कहूँ जाके रह जेबे कतौ रह लेबे हम भौजी नहीं जाओ झगड़ा लड़ाई केकरा नहीं हुए अपना दुनू प्राणी में किया तो लोग घर छोड़ के चल जाता है आँ? दाई जब हमर घरे भला नहीं तो घर कहाँ से घर आँय? जकरा पर सरो श्रृंगार करे छली जकरा पर गुमान करे छली आई वह हमर साथ नया तै घर में कोना के रहो कोना के रहो केकरा पर में रहो करोगे जल्दी बताओ जल्दी बताओ मेरे अरे क्या बताएंगे हम सारा बात बता ही दियो तो हम क्या बताएंगे यही आखिरी फैसला है हाँ यही मेरा आखिरी तो फैसला है। रहो अपने बीवी बाल बच्चा के साथ कुत्ते कमीने में छोड़ कर जा रही हूँ गाली मत दो तुम भी गोली गाली दो, दो। गोली नहीं दो गाली दोगी तुम हाँ, निकल तो हमारी ठीक है, जिंदगी से अरे नहीं रहूंगी तुम्हारे गाली पास रह कभी मुझे क्या मिलेगा हाँ? ऐसे कचरे घर में रहूंगी जहाँ पे औरत हाँ, का चल इज्जत निकल। है। अरे निकल रही हूँ जा जा अपनी बीवी के साथ रहना कहे तो से सजना कहे तो से सजना ये तो हरी सजनिया पग पग लिए जाओ तोहरी बलैया मैं पग पग लिए जाओ तोहरी बलैया मगन अपनी धुन में रहे मोर सजना पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। हर इंसान से ओकरा जिंदगी में एक ने एक बेर गलती होबे करे छै, ताहिके मतलब ई नहीं कि ओकरा छोड़ के चलि जायके चाही। ओकरा जे है सुधरो के मौका देबऽ के चाही। गलती कऽ कऽ जे इंसान माफी मांगि लिए ओकरा से बड़ा कोई इंसान नहि होइ छै। ताहि दुआरे अहाँके माफ केलहुँ और मौका भी दऽ रहल छी, लेकिन आइ के बाद अहाँ जिंदगी में एहन दोबारा गलती कहियो नहि कर, कहियो नहि कर। आब एहन गलती कहियो नहि हेतै, कहियो नहि एहन गलती हेतै। पता है यहाँ के जब एक लड़की शादी कऽ कऽ नैहर से अपन सासुर अबै छै, अपन माँ बाप सब रिश्ता नाता छोड़ि कऽ केकरा ऊपर? अपन पति के ऊपर। ओ अपन पति पर विश्वास कऽ कऽ आ जब वएह पति ओकरा साथे एहि तरह के व्यवहार करते तऽ फेर ओ लड़की कहाँ जेतै, केकरा सहारे अपन जिंदगी बीतेतै? ताहि दुआरे एहन गलती कहियो नहि करब जिंदगी में दोबारा। सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके हाथ जोड़ के कहै छी, जाहि तरह के गलती हमर घर वाला केलखिन हँ ओहि तरह के गलती अहूँ सब कहियो नहि कर, नहि तऽ जिंदगी तबाह भऽ जायत, जिंदगी बिखरि जायत।